कहाँ से एलखिन काली मैया, अरे कहाँ से एलखिन दुर्गा यो? ओ मतलब हमरा से प्रश्न कऽ रहल छी अहाँ? जी। ओ एकर मतलब हम नहि बुझै छी, हम सबटा बात बुझै छी। हाँ। आ हीरो तोरी तऽ सुनियौ ने। कहियौ। जे जे पूछै छी ओकर हर एक एक शब्द में अहाँ जवाब देबै। आ जवाब अगर नहि मिलतै तऽ? नहीं मिलतै तऽ नैहर चल जाओ लड़ाई के। हाँ हाँ। हाँ। हैया ले भाई हो, कनिया तऽ नैहर जाय लए तैयार छै। ए सरकार जी। नैहर अहाँ नहि जायब? चलि जायब। आँय? तैं दुआरे सुनू। कहियौ कहियौ। कि कहाँ से एलखिन काली मैया, जय हो। अरे कहाँ से एलखिन दुर्गा रे, आ कथी ले लेलखिन रामचंद्र अवतार रे जटा, कथी ले लेलखिन रामचंद्र अवतार रे जटा। कहाँ से एलखिन काली मैया, कहाँ से एलखिन दुर्गा रे, अरे कहाँ से एलखिन काली मैया, कहाँ से एलखिन दुर्गा रे, आ कथी ले लेलखिन रामचंडी अवतार रे जटा, कथी ले लेलखिन रामचंडी अवतार रे जटा। सुनै छियै? की? तऽ सुनबै जवाब? कहियौ ने। जवाब सुनबै? हाँ यौ। सुनियौ। सुनाओ। हे काला से एलखिन काली मैया, ज्योति से एलखिन दुर्गा के। अच्छा। काला से एलखिन काली मैया, हे गे ज्योति से एलखिन दुर्गा के, हे गे दुष्ट संहार लेलखिन नार के जति, गे लेलखिन दुष्ट संहार ले रामचंडी अवतार के जति। कहाँ से एलखिन काली मैया, कहाँ से एलखिन दुर्गा रे, हे रे कहाँ से एलखिन काली मैया, कहाँ से एलखिन दुर्गा रे, कथी ले लेलखिन रामचंडी अवतार रे जटा, कथी ले लेलखिन रामचंडी अवतार रे जटा। कालो से एलखिन काली मैया, ज्योति से एलखिन दुर्गा के। कालो से एलखिन काली मैया गे जटिन की? हाँ ज्योति से एलखिन दुर्गा गे, गेलखिन गेलखिन दुष्ट संहारे ले रामचंडी अवतार के जटिन, गेलखिन दुष्ट संहारे ले गौरी रूप अवतार के जटिन। वाह वाह वाह। एगो प्रश्न और। एगो प्रश्न किया करै छी हमरा, डबल प्रश्न करू। अच्छा। डबल दै ले तैयार छी। तो सुनियो ने। कथी ला एलखिन सीता मैया, कथी ला एलखिन राधा रे, ओ कथी ला एलखिन सीता मैया, कथी ला एलखिन राधा रे, रे जटा। हाँ बाज जटिन। कि कथी ला एलखिन अरे सीता मैया, अच्छा। आ कथी ला एलखिन राधा रे। सीता मैया की, राधा रानी सरकार की जय। सीते जी नहीं सब गोटा सुते गेलखिन। है नहीं ना? एकदम जागले छथिन सब। एगो ताली बजबियो तऽ। ये वाह। अहाँ कहै छियै सुता देलखिन। हाँ। देखियौ मुँह में देखियौ कते सुंदर हैयो हम खिलै छथिन ई हम सब। अपना पार्टी के नहीं, अहाँ के पार्टी के। ऐ हमर पार्टी सब शेर सब छी। शेर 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 छे शेर। अच्छा शेर के सवारी के करै छै? शेर के सवारी के करै छथिन? दुर्गा भैया। तब फिर एकर मतलब अहाँ के पार्टी सब ई सब दुर्गा बहनानी छथिन। हाँ। ए एक बार ताली बजा दियो तो। अहाँ सबके लेल तऽ नीक नीक बात सोचि के लिए अहाँ सब तालीम कंजूसी करबै तहन तऽ हमर नाके कटा देत। हे दुर्गा महारानी की। आब ताली बजबियौ। हाँ, जोर से ताली दहो। कि कतऽ से एलखिन सीता मैया, कथी लए एलखिन राधा रे। कथी लए एलखिन सीता मैया, कथी लए एलखिन राधा रे, आ कथी लए एलखिन सरस्वती अवतार रे जटा। आ कथी लए एलखिन सरस्वती अवतार रे जटा। गे जटिन। की? हे गे शांति ले लेलखिन सीता मैया, खुशी ले राधा रानी गे। शांति ले लेलखिन सीता मैया, खुशी ले लेलखिन राधा गे। गे लेलखिन ज्ञान देबै सरस्वती अवतार गे। गे लेलखिन ज्ञान देबै सरस्वती अवतार गे जटी। कथी लए एलखिन तारा मैया, कथी लए एलखिन लक्ष्मी रे। वाह। की करो एलखिन तारा मैया ई दुनिया में? पूरा प्रश्न करबे तब ने पूरा उत्तर देबै। आ लक्ष्मी मैया की करो एलखिन? आ फरिया के कहियो, फरिया आ फरिया। संगे संगे गौरियो मैया की करो एलखिन? हमें सुनै कम छै, तनी फरिया के कहियो। कि कथी लए एलखिन तारा मैया? आहा, तारा मैया की जय हो। अरे कथी लए एलखिन लक्ष्मी रे? की करो एलखिन धरती पर ई सब से नहीं जय। जय हो, जय हो। सबके कारण छै। सबके कारण छै, तैं दुआरे सबके कारण अहाँ सब गोटा के बतबू। एकदम बतेबे, अहों से बढ़िया से फरिया के कहबै। कि कथी लए लेलखिन गौरी के अवतार रे जटा। कथी लए लेलखिन गौरी के अवतार रे जटा। कथी लए एलखिन तारा मैया, कथी लए एलखिन लक्ष्मी रे। कथी लए एलखिन तारा मैया, कथी लए एलखिन लक्ष्मी रे, आ कथी लए लेलखिन रामचंद्र अवतार रे जटा। कथी लए लेलखिन रामचंडी अवतार रे जटा। गे जटी। की? बोलो देबै ला तारा मैया, धन देबै ला लक्ष्मी गे। आहा, ए देवी मैया। बोलो देबै ला तारा मैया, आ धन देबै ला लक्ष्मी गे। बॉल दै के लिए तारा मैया एलखिन। अच्छा। आ धन देबै लेल लक्ष्मी मैया। लक्ष्मी मैया, बुझलियै? आप सबटा बात बुझ समझ गेलियै? जी। गे भक्ति देवला गौरी रूप अवतार गे जटी। एक बेर माई बहिन सब ताली बजेबै सब गोटा मिल के। गे भक्ति देवला रामचंडी अवतार गे जटी। गे बोल गे भक्ति देवला गौरी रूप अवतार गे जटी। अरे कथी लए एलखिन काली मैया, कथी लए एलखिन दुर्गा रे। जाओ जाओ। अरे कथी लए एलखिन काली मैया, कथी लए एलखिन दुर्गा रे, आ कथी लए लेलखिन रामचंडी अवतार रे जटा। अरे कथी लए लेलखिन रामचंडी अवतार रे जटा। आगे दुष्ट संहारे ला रामचंडी अवतार गे जटी। अरे कथी लए लेलखिन रामचंडी अवतार रे जटा। आगे दुष्ट संहारे ला रामचंडी अवतार गे जटी। अरे दुष्ट संहारे ला रामचंडी अवतार गे जटी।